नमस्ते नमस्कार सब गोटेके पैर छू के प्रणाम करै छी। हम पूनम कलाकार और अहाँ सबके दसैँ और दीपावली छठ पर्व सम्मके हार्दिक शुभकामना व्यक्त करै छी। अहाँ सब एहिना मनाउ, मनोरंजन करू, घुमू फिरू, एन्जॉय लिउ। और हमहूँ लए रहल छी और की कहब, सुपर मैथिली कॉमेडी एहिके अहाँ सब एकदम दिलसँ सपोर्ट कए देब, लाइक कमेंट सब्सक्राइब कए देब, बेल आइकनके सेहो डोला देब। और की कहब अहाँ सबके, अहाँ सब देखबै तबे ने हम चमकबै। बस भऽ गेल घास कसल। भए गेलै, चलऽ चलऽ राति आ जाउ ने, हम आबै छी कने देरमे। चलऽ माँ, अहाँ जाउ, हम आबै छी कने देरमे। ए मर्द, की करै छी अहाँ? बैठल छी। खेला माछ बैठ हैं? हमरा जादे अनाज देल। एना की करै छह तू? खेत आयल छै माँ, आयल छै खेत, नहि देखै खेत छियै? गेल छै तऽ बुढ़िया भए कऽ, बूढ़ भए कऽ घास काटै छै, घास खसै छै, आ तू अहाँ इतना मोबाइल चलबै लए आयल छियै? हँ। हैं? हमे मोबाइल नहि चलबै छियै। अखनी ठंडा छै ने तऽ कने बैठल छियै घरमे, बड़ गरम लगै छै। एना बैठे लेलियै? कम से कम सागो तोड़ि लेतियै, घास कनि काटि देतियै, कम से कम बुढ़िया के तऽ आसान हेतै ने। हम आयल छलियै चौरी चौरी घासे क अथी कसे। तऽ कथी लए आयल रहियै एतना? मोबाइल चलबै लए आयल रहियै? पछुए ने जना से हर हर खट खट करिते आबैत रहै। ई घर घर केना भेलै? लिअ ने यहाँ घास लिअ ने, जाउ ने दुनू गोरे माय बेटा। अहाँ की करबै एहिठिना? आबै छियै हम। अहाँ घास लिअ, चलू। हमरा बुते नहि हैत ओते भारी बोकल। तऽ की कैल हैत अहाँ पुतऽ? खाली खायल हैत तऽ मोबाइल चलायल हैत? हँ। आओर कुछो नहि करबै? हैं? नहि। आ खाली पाउडर आ लिपस्टिक घसबै मुँहमे? अही के कमेलहा लगै छै। हमर माय बाप हमर नैहरा से पठा दै छै। ए बाप रे बाप, सब नैहरे से दए देने छै एकरा, बड्ड नैहरा भए गेल छै एकरा। तऽ नैहरा से दै छै। आइ तलक एकटा साड़ी तक हमरा कीन के देने छियै जे तऽ- हमर लिपस्टिक पाउडर यहाँ जोड़बै? नहि। सब कुछ हमर माय बाप पूरा करै छै। ए बाप रे, तऽ कहाँ माइयो हेतौ बाप जाके रहबै से नहि होइया? लिए बोरा, जाओ। अहाँ लिअ बोरा। हमरा बुते नहि हाथ लए ले, ओतऽ से टेटिया के नहि बोले के हमरा दिशा। की करबै सब पहिले कहू तऽ अहाँ। घर में काम करत करत मरल जाइत रहै छै आ चोरी आबै छै, एक छिन बैठल तऽ ओ बाप रे बाप। ओहिनांगे अथी करैत रहै तते छै। काम अहाँ रावण करै छी ने, एकटा भनसा करै छियै, तहिमे बड्ड काम भए गेल आ यहाँ अहाँके। कथी करै छियै? भरि दिना दारू पीने घुरैत रहै छियै साँझ भर। दारू पियै छियै? तऽ कथी करै छियै? हैं? आ जन्म खाइ लए के गेल रहै? अहीं गेल रहियै? जन्म तऽ नहि, पढ़ल लिखल अनपढ़ गवार के कोन काम छै? जन्म नहि खटबह। अहीं तऽ पढ़िए लिखला तऽ इएह काम करबै, साँझ के मोबाइल तऽ चलेबै? हमरा बुद्धि रहतौ तऽ मोबाइल चलेतियै ने। हमरा बुद्धि छै तऽ मोबाइल चলাই छियै। घास मुड़ी पर लिअ, चलू। हम चुपचाप नहि घास लै छियै। कथी ले लेबै अहाँ घास? कथी लेबै घास? कथी ले हम घास लेबै? नहि आयल छियै। तऽ कथी करे आयल अहाँके छियै? कथी घास कटनी जकाँ हम देखाइ दै कथी छी? लग लेलियै अहाँ बाड़ी नहि? हमरा बुते नहि छै, हमरा मन भेलै एलियै। अपने मने एबै? हँ हँ, अपने मने एबै तऽ काम करऽ पड़त। नहि करबै। कथी ले नहि करबै? क्या करबै? हे सौतनी कनारि जकाँ, सौतीन जकाँ नहि धेने काम रहू नहि हमरा। करबै तऽ कहब ने, की करबै अहाँके? पूजा करब अहाँके? हँ, पूजा करू। हँ? गोर लागू। गोर लागब अखनी? हँ। घास ले तब चलू घर। नहि जेबै, लिअ तऽ हम जाइ छियै घर। चलू, आइ घर अहाँके देखाबै छी हम, सबसँ अहाँके देखाबै छी काल्हि खुना हम। चल मिया, चल चल चल। देखै छी कते बदमाश भए गेल छौ ई। हैं, कोनो काम नहि करै छौ आ तोहू ने किछो कहि झोटा पर घिसियाबिया। काल्हि नहि काम करतौ अंगनामे तऽ हेतौ ने घिसियाल? हेतै ने। हँ, घोड़ा पकड़ खूब घिसियाबिया अंगनामे। खाली भनसा करते भए गेलै और कुछो नहि करते, घास नहि काटते, मोबाइल चलेते, वाईफाई चलेते। आर तोरी के एहन कहूँ मौगी भेलै या? तू अपने से घास लए के जाइ छी र आ कनियो तऽ एहने माथा गेल रह बाड़ी की दिसन। कहबह काका, बड परेशान छिय। कनि पढ़ल लिखल कनिया कए लेबह ने तऽ इएह धरा भोगऽ पड़तौ। तऽ की करबी तऽ आब तऽ करब करनिया तऽ कए लिअ, आब छोड़ि देबी से हेतै? आँय, ताहि खातिर कहै छै पढ़ल लिखल कर तऽ बराबरी मे कर, आ हम पढ़ल तऽ छियै नहि। तोरा बाप के देखा दै छलियै, ई कनिया करते से नीक पढ़लहा लिखलहा चाही। पढ़लहा लिखला तऽ पढ़लहा लिखला के आब सेवा करही। आ भोग- अगरबत्ती देखबी। भोगै छियै हम, हमर बाप भोगल नहि ने आबै छै। हँ। भोगै तऽ हम छियै। या तऽ केओ ने घास काटै छियै, अखन जेबै कहते चूल्हा फूकि दिअ, बर्तन माजि दिअ। की करबै से कहू? हँ, तऽ करैत रहू ला। नमस्कार। दसैँके हार्दिक मङ्गलमय शुभकामना व्यक्त करै छी। बहुत बहुत धन्यवाद।